हेलो। हाँ हेलो, कतऽ छियै यै? अरे कतऽ रहबै, काज पर से आबि रहल छी। रास्ता ओ रास्ता में छियै? हाँ हाँ। कहलहुँ हन की आइ हम घर पर बैसल छी, खाना पीना बनाबे के हमरा मन नहीं कर रहल या। तोरी बहिनी की भेलै से? की भेलै की, जहिया से जे हमरा पेट में बौआ भेलै हन तहिया से खाली हमरा चटपटा चटपटा खाय के मन करत रहे, मन करत रहे की की खाओ, नूनगर तेलगर खट्टा मीठा से मन करत रहैया। तोरी बहिनी जहिया से हमरा कन्या के पेट में धिया पुता भेलै हन तहिया से तो बड़ एकरा चटपटा खाय के मन करे है। अच्छा कहला हम चिंता नहीं यहाँ करू, अरे चौक पर से हम कचरी मुरही चॉप सब लऽ कऽ आबि रहल छी, चिंता नहीं करू। ठीक छै ठीक छै, हाँ राखू राखू। अब की करबै, आगे है कचरी मुरही के दुकान है, ओते लऽ लेबै कचरी मुरही चॉप, अब बहुत खिया देबै। अरे पेट में धिया पुता है, नहीं देबै तऽ बच्चा लेरा जेतै आ लेर टप टप चूतै, ताहिके चलते हमरा दैये पड़तै। आब अपन घर वाला के हम कुछ कहै छियै तऽ एके बोलिए बेचारा मान जाइ छथुन, एके बोली मान जाइ छथुन। अखन तक कहलियै हमरा कचरी मुरही खाय के मन करतै, केना कहबै फटाक सिना कि अहाँ चिंता नहीं करू, हम लऽ कऽ अबै छी। जे जे कहै छी से लाबि दै छथुन। जहिया से हमरा पेट में जे भेलै हन तहिया से कते मानदान करे, कते मानदान करे गे दाइ गे दाइ, कखनी लऽ कऽ अयतै कचरी मुरही गरम गरम हम खैती, बड्ड मन करे है चटपटा खाइके। कहाँ अबै छै, कखनी से लैतै? कहाँ गेलहुँ ये? आबि गेलियै? हाँ। आब बैठ बैठ बैठ, आलू ले ले कचरी मुरही। अरे यहाँ कहबै आ हम नहीं अनबै, ई भऽ सकैया? धर। अच्छा गे my गे my, हम खा लेबै छी। लाओ प्लेट लाओ। हाँ हाँ आइए। अहाँ ओते बढ़िया से कहलियै, हम नहीं अनतियै से बनतै। कथी कथी लेने छियै? देखियौ कि my के my chop, आहा ओ गरम गरम छै। बुझलु ना, मिरचाई जे भरि देलकै कचरी मुरही वाला रौ तोरी के। नीक बात है ना, नीक बात है ना, ओना तो हमरा बड़ नीक लगैत रहे। अलिया खाओ खा दुनू प्राणी खा। अरे यहाँ पहिले खाओ आ तकर बाद हम खेबे करबै। कैला दुनू प्राणी जे भी खेबे साथे खेबे। हम खा लो, अहाँ खाओ। खाओ ना, नहीं तो हम नहीं खेब। जाओ। अरे हम खाइए ओतऽ बैठ के। खाओ ना, दूगो खाइए ओतऽ बैठ के। नहीं खाओ जाओ, ओना ते हमरा बड़ ठीक लगे है। अहाँ कनि मन छुछुआइ छै खाय के, खाओ ना। अरे जे जे पर मन जायत उ हमरा कहब, हम आनि देब। हाँ कहलहुँ अंडा खेबै किया ने, रोज के रोज दूगो के अंडा खाइ छी। आनि के देबै तब ना। बुझक एक बेर कहलियै यहाँ, हम तऽ काम काज पर चलि जाइ छियै। आ पाइ कौड़ी के अहाँके हाथ में रहबे करै, किया ने मंगा लै छी कोनो? नीक लगे गरम गरम यै। कहलियै कि ना खाओ ना। खाओ ना खाओ। कहलहुँ किया अंडा खेबै तऽ जनैते उजर उजर अंडा रहै, तेनाहिते उजर उजर धिया पुता हेतै, गोर डक डक। हमरो सिहनता लागत गोर डक डक धिया पुता रहत। दोसर के धिया पुता के देखै छियै तऽ हमरा बड़ शौक लागैत रहैया, हमरा कहिया हैत बुझलियै। कल काम पर से आब ना तो एगो चीज और लेने आब। कथी? इमली। इमली? खट्टा सब नहीं खाओ, खाय के मन करे है। बच्चा के खराबी करे है। बेसी नहीं खेबै, कनिए खेबै। दूध तोरी के अहाँ जे जे मन में कहि दै छी अब हमरा पूरा करे पड़े है, पूरा करे पड़े है। ठीक छै, काल्हि नाम कनबेटा हेतै तऽ आनि देबै। बड़ नीक है। कहलहुँ की किया कनि आबै छी चौक पर से, खाउ ना। खाउ ना, खाउ खाउ ना। ये खाउ ना, कतऽ जाइ छियै? आबै छी ओतऽ राति कतऽ जाइ छियै? कनि खैनी पूरा बिसरि गेलहुँ बुझलहुँ, दर पर मे चलियै ताहि दुआरे कहलियै पूरा बिसरि गेलहुँ। कनि खैनी पूरा लऽ कऽ आबै छी। ठीक है जाओ, हमरा खैनी पूरा बिना रहल नहि जाइ। जल्दी आब। ठीक है। घुमा घुमा कतऽ नीक चलै हा, बड्ड मन करत रहै इएह सब खा कऽ पेट भरि जाइए, भात खा कऽ मन नहि करैत रहैया। सब कुछ तो ठीक है, पेट किया घुराए लगल? तेल में का सामान सब खेले बुझा ते दुआरे। बर्दाश्त नहीं होता, बर्दाश्त नहीं होता, जाए पड़ते जाए पड़ते, नहीं तो मुँह बता रहे बहुत जाता, मुँह बता रहे काम कर चल जाए चल जाए। अभी साँझ है कतो कोई हो तो लोग सब के ना देवे ना जी, कतो न कतो जाके बैठ जाबे, तो लोग लोग कतो हम जाओ गाछी वृक्षी जा नहीं सके छे रात को। ये अपना तो कोई नहीं है, देखै छियै कनी विदा विदा, और तब कोई नहीं, और घर में बुझा कोई नहीं रहे क्या। एक काम कर छी अते कतो चोरा के बैठ जाइ छी, अते कतो चोरा के। अरे म्या ई गरम गरम खेलिया तेल में का सामान छले त्या दुआरे पेट हमर खराब भ गेल। लगे छल नहीं जाइए आब तो नुए बहतरे भ जात, नुए बहतरे आब आराम मिले है। गाँव के भोज एहन नीक छलै से थै थै कऽ देलकै, दही आ सब्जी बहि के गम गम करऽ लगलै, तते कते गाँव के गमका देलकै। खुश भऽ गेलहुँ खा के, जाइ छै आब आराम करब घर पर। बाप रे चललो नहि होइया तते खाली। अरे तोरी बाय महिला के गाछी वृक्ष छोड़ के घर के आगे में लट्टी करैया। हमने कुछ के मगिया मगिया अंगना छोड़ के कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जाय। हां ई चूल्हा चौका पजारबो नहि अखन तक केलकै, एकरा दुइए गो चप में पेट भरि गेलै। ई खाना पीना जे बंद कऽ देने है अखन घर में, हां कहाँ गेल हेतै नहि गेल हेतै से नहि जाय। झुनालाल काका, हाँ अरे की भेलै किया हमरा कन्या के एते जोर से लबार लहा? लबार बोलो हमरा घर के आगे में बैठ के छेड़ के घिना देलको। छी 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 छी, हाय हाय बेटी पुतोह के बारे में ई बात बारे छा तू? बाकी पाती हम दाइ दितिए पकड़ा जीतू तो हट हट भाग रे कर तू एने बाजत कर। तू जे कहै छ कि ई बात सच है की? सच नहीं छै, अनाते हम भोज खा के लुगाउ से। कक्का तोरा बात पर विश्वास नहीं होया हमरा, अपने की न पूछ के रे? हां हां त पूछै छी। हां त पूछ जल्दी पूछै छी जाके फलाक रे बाकी पाती डाल दितियो। बुझा गे गे तू ओत जे गुमदी मारने छी कक्का की कह रहल है ई बात सही है? की कहया कक्का? तू कक्का के अंगना में जाके झाड़ा फिरै छली कहै है से? फिर देख झूठ नहीं बाजे के कोशिश कर, बूढ़ सूढ़ है कन झूठ बात के बुझो ई नहीं। हां ई की बात बाज रहल छ तू? एगो बात बाज न गई। ओ कहली कि कनके कनके काका कंगना में भऽ गेलै ह। बुझल मरबै गे गे केहन छै मुगी केहन छै? अरे कन क्या तोरा फिरे के चलो चाहे बेसिया फिरे के चलो त गाछी वृक्षी नहीं छलै जे जाके कक्का के अंगना में फिर के पूछा। गाछी वृक्षी में लोक बैठ छलै साँझ भरला, साँझ के कत लोक रहे से देखे नहीं छियै? पट पट हम कोन लोक के बेद रहै है, हम कहलियै घर में कोई नहीं रहते उधर जाके बैठ गेलियै। मनुख कहाँ के नहीं त मनुख बन मनुख बन की रे की कहै छौ रे? आ है काका काका हां ओ काज नहीं छौ शौचालय बना ले में से। अरे कतौ आबै छी? अरे त की भ गेलै हमर कन्या आब गलती से हाइ के देलका तोरा अंगना में। की भ गेलै? गलती से हाइ के देलका तोरा अंगना में त तू हमरा अंगना में हाइला हाइला बदला नहीं हकबो मैं कुत्ता से हकबा देबो। बुझा हाय तोरा हो गई कह तो हक नहीं त कुत्ता से नहीं हकबा। कुत्ते से हकबेबो तू देख लिए के कहै छले। काका अब ओते हल्ला गला हल्ला गुला नहीं कर। कथी हल्ला? लोग सब सुनते अगल बगल के त की कहते? फलामा के कन्या जाके ओकरा अंगना में हेक देलकै, हंसारत हैत लोग सब 200 तो 200 तो हम की कर दू चले नहीं दिए। के चलते हैं काका माफी मांगे छे, गोर लगे छे काका। हे जे बात भेलै से बिसरि जा, बिसरि जा। जे तोरा कहै के तऽ हमरा दूगो बात कहि सकै छौ, लेकिन ई सब बात बिसरि चपटा में चपटा हो माने छै बिसरि जेबौ, साफ करऽ पड़तौ। अच्छा ठीक है, हम साफ कऽ दै छथि, कनि आबै छै खुरपी सब लऽ के आबै छै, तू जा। ठीक छै, हम जा रहल छी। जा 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 जा, आइ दिन से नहि देख लेबौ तऽ की लऽ कऽ देबौ। लोटा से पानि, लोटा में पानि लऽ लिअ, धोखारि दिअ कनि तू अपने। हम धोखारबौ? नहि हेतौ तऽ हम अपने आबै छी। जा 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 जल्दी जा। गे मुगी गे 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 अल्ही अल्हर कहाँ के मतलब एकरा की कही। ओह बाप रे, भागला कि नहि? एक बेर झाड़ा फिर के अथी नहि भेलो, सबूर नहि भेलो। फेर देख, फेर देख, भागि जो तऽ से हमरा नाम से। कतऽ? हँ जाइ छी। बहिन बात करैया बात बुझ गेलियै सब्सक्राइबर बाबू, केहन मौगी है बुझाओ। दूगो चॉप की खेलकै ओकरा पेट झड़ी धऽ लेलकै कि की धऽ लेलकै से नहि जाय। दोसर के अंगना में जाके घिना देतै, दोसर अंगना में जाके घिना देतै यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सबके कनिया अगर एहि तरहके बात कहै, कचरी खाइके मन यऽ, चॉप खाइके मन यऽ, तऽ कंट्रोल के हिसाब से चॉप आ कचरी खियाब। ई ने हद से ज्यादा खा ले आ दोसर के अंगना में जाके घिना दे आ बेइज्जती सुने पड़े अहाँके।